सबसँ पहिल गप तऽ हम अहीँके कहब जे अहाँ अपना चैनलके माध्यमसँ एहि बाल विवाहके समस्याके जे छै, ई बाल विवाह अघोर पाप छै। ई बाल विवाह जे करबै छथिन, जे एहिमे भाग लै छथिन, ओ बहुत बड़ा दण्डनीय व्यक्ति छथि। जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। एक तरफ भारत जे ये बहुत आगाँ बढ़ि रहल अइ आ भारतमे विशेष कऽ बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ अभियान जे अइ से बहुत आगाँ अग्रसर भेल जाइए, जतऽ बेटीके जे छै से बढ़ावा देल जा रहल छै, यानि बेटीके कहि सकै छियै ओ पंख देल जा रहल छै जे पूरे आसमान खुले आसमानमे उड़ि सकी। लेकिन कतौ ने कतौ किछु कुरीति जे छै से बेटीके आगाँ बढ़बैमे रोक लगबैए, जेना बाल विवाह। बाल विवाह जे छै से कतौ ने कतौ समाजमे कहि सकै छियै बहुत बड़का कुरीति अइ जकरा हटेबाक बहुत जरूरी अइ। एहि लए कि लड़कीके जे छै से अगर बच्चामे बियाह कऽ देल जाइ छै तऽ बहुत सारा ओकर सपना जे छै, इच्छा जे छै से कतौ ने कतौ खतम भऽ जाइ छै आ कहि सकै छियै जे ओ लड़की अपन जिन्दगीके जे छै से नीक जकाँ नहि जी पबै छथि। अगर किसी कारणवश हुनका पतिके मौत भऽ जाइए तऽ बच्चेमे विधवा भऽ जाइए आ जतऽ पुनर्विवाह सेहो हमरा समाजमे आगाँ नहि बढ़ावा देल जाइए। ताहि दुआरे बाल विवाह मुक्त भारत जे छै से आइ अभियान चलायल जाइ छै आ इएह पर विशेष कार्यक्रम मधुबनीमे करायल गेल है। विशेष आगाँके रिपोर्ट जे छै से प्राची झाके संग अहाँ सब आगाँ सुनब। जय मिथिला। हम प्राची झा। पहिले तऽ अहाँके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। नमस्ते, हमर नाम निर्मला अइ आओर हम सर्वप्रयास संस्थानके सेक्रेटरी छी। विगत 20 सालसँ जे छै से हम बाल संरक्षणके दिशामे काज कऽ रहलहुँ हँ। बाल संरक्षणके तहत अन्दरमे अबै छै एकटा मुद्दा छै बाल विवाह, जाहि बाल विवाहके नाकि हम अपना घरसँ पूरा देशसँ खात्मा करैके लेल एकटा अभियान जे छै अखन हमर नोबेल शान्ति पुरस्कारसँ सम्मानित कैलाश सत्यार्थी भाईजी जे छथि ओ एहि अभियानके जे छै शुभारम्भ केलखिन हँ। आओर एहि अभियानके तहत हम मधुबनी जिलाके 10 ब्लॉकके 45 गाँवमे काल्हि दिनांक 16 अक्टूबरके जे छै कैंडल मार्चके जरिए लगभग हजारो महिलाएँ जे छै से अपना अपना गाम घरमे कैंडल जला कऽ अपना गाँवमे भ्रमण केलखिन आओर लोकके ई सन्देश देलखिन जे बाल विवाह कतेक समाजके बुराइ छै, एकर खात्मा कतेक जरूरी छै, ई सन्देश देलखिन। बहुत नीक एकटा उदाहरण हमर महिला सब काल्हिखन कहैत रहथिन, जेना काँच माटिके बर्तनमे पानि राखऽसँ बर्तन गलि जाइ छै, तहिना जँ कोनो हम बेटा या बेटीके कम उम्रमे विवाह करबै तऽ जस्ट माटि काँच माटिके बासनके तहत जकाँ हमर बाल बच्चाके शरीर, स्वास्थ्य, शिक्षा, जीवन गलि जाइ छै। ताहि लऽ कऽ काल्हिखन सब शपथ लेलखिन कि हमसब नहि बाल विवाह करब, नहि हमसब देखब, नहि ओहिमे हम शामिल हैब। जँ केओ करथिन हुनकर हम विरोध करबनि, हमरा मानबै पर नहि मानथिन तऽ हम प्रशासनके कहबनि जिनका ई उत्तरदायित्व देल गेल छनि खात्मा करैके, सङ्गे हमरा सबके गाँवमे पंचायतमे जे पंचायत प्रतिनिधि छथि हुनका कहबनि आओर एकरा खात्मा करबनि। आओर ई अभियान हमर सभक ई 2 दिनक अभियान नहि अइ, ई ताधरि चलतै जाधरि ई बाल विवाह खत्म नहि हेतै, ई बुराइ खत्म नहि हेतै पूरे भारतसँ। पूरा भारतमे बाल विवाहके बहुत बड़का समस्या अछि, ऊपरसँ हमसब मधुबनी बिहार सब बिलोंग करै छी तऽ बहुत पिछड़ल अछि, तऽ एहिके बारेमे अहाँ की कहऽ चाहै छी? देखियौ, ई बात सत्य छै जे अपने कहि रहल छियै तऽ बहुत सत्य छै, लेकिन एकरा खत्म के करतै? जँ हमसब बुझै छियै बहुत ई समस्या छै, पैघ समस्या छै, ई बहुत बड़ा बुराइ छै, तऽ खत्म के करतै? हमही सब करबै ने। जिसकी समस्या वएह अगुवाई करथिन ने, जिसकी लड़ाई उनकी अगुवाई। तऽ ई हमर सबक लड़ाइ अइ, हमरा सबके अगुवाई छै। आओर धीरे धीरे अहिना कऽ कऽ जे छै, जेना काल्हिखन देखियौ ना कि मधुबनीमे भेलैए, काल्हिखन पूरे भारतमे ई अभियान कयल गेलैए। अहिना हमसब जँ हमरा जे मीडियासँ जुड़ल लोक छथि हम हुनकासँ अनुरोध करबनि जे ई अहाँ सब अपना अपना चैनलके माध्यमसँ, अपना अपना पत्रिकाके माध्यमसँ लोकके जागरूक करियौ। खास करके हम पुलिस प्रशासनके कहबनि कि एहि चीजके लेल जे अहाँके बाल संरक्षण पदाधिकारी छनि हुनका दायित्व होइ छनि कि ओहि चीजके खत्म करबेबथिन। गाँवमे जे हमर सबके मुखिया सरपञ्च छै, गाँवमे जे हरेक गाँवमे जे सेल्फ हेल्प ग्रुप छै, जे हमरा सबके गाँवमे बाल संरक्षण ग्राम बाल संरक्षण समिति छै, हुनका सबके हमसब मजबूत करबनि, हुनका सबके जागरूक करबनि आओर सब केओ मिलकऽ एहि चीजके खात्मा करबै। बाल विवाहके विषयसँ अहाँ मधुबनीके लोकके की कहऽ चाहै छी अपन सन्देश? सबसँ पहिल गप तऽ हम अहीँके कहब जे अहाँ अपना चैनलके माध्यमसँ एहि बाल विवाहके समस्याके जे छै, ई बाल विवाह अघोर पाप छै। ई बाल विवाह जे करबै छथिन, जे एहिमे भाग लै छथिन, ओ बहुत बड़ा दण्डनीय व्यक्ति छथि। हमसब कखनो बाल विवाह नहि देखी, नहि करी आओर अहाँ सब लोकके एहि चीजके लिए अवेयर करियौ, लोकके जागरूक करियौ कि एहि चीजके खात्मा करथिन। जय मिथिला, जय भारत।